सहयोगीसँ कहबनि कनि नल जलके जे छै से देखा दै लए जे जनता जे कहि रहल छै जे बहुत कम पंचायतमे जे छै से ई नल जल चलैत देखा रहल अइ हमरा सबके आओर ई सब कहलथि हँ तीन टाइम पानि आबै छै आओर ई हकीकत छै जे एहिमे पानि आबि रहल छै कियाकि बहुत ठाम जे छै नल अहिना लागल अइ मुदा ओहिमे पानि नहि आबि रहल छै कतहु भी। बहुत रास पंचायत अमूमन हमरा लगैए 80% पंचायतमे या गाँवमे नल लागि गेल छै, लेकिन नलमे जल जे छै से कहियो नहि आयल। आओर एतऽ कमसँ कम नल जलवला जे स्थिति छै हमरा सबके सुचारू देखा रहल अइ। जय मिथिला, हम स्नेहा झा आओर अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। मिथिला मिररके चुनाव विशेष कार्यक्रम कहियो मुखिया जीमे अहाँ सबके बहुत बहुत स्वागत अछि। एहि कार्यक्रमके लऽ कऽ हमसब पहुँच गेल छी मधुबनी जिलाके झंझारपुर प्रखंडके कोठिया पंचायत। कोठिया पंचायतके ई कोठिया गाँव छियै आओर वार्ड नंबर 4 छियै। एतुका के स्थानीय लोक सब हमरा सब संगे छथि, हुनका सब संगे बात करब आओर जानऽके कोशिश करब जे पछिला 5 सालमे लालमोहन झा कतेक काज केलखिन हेँ, सरकार द्वारा जे योजना सब छै तकर कतेक लाभ हिनका सब तक पहुँचलनि हेँ या नल जलके की स्थिति छै एतऽ। ताहिसँ पहिले जे लोकनि हमर सबके वीडियो यूट्यूबपर देख रहल छी, हमर सबके यूट्यूब चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ आओर जे लोकनि फेसबुकपर देख रहल छी फेसबुक पेजके लाइक आओर शेयर जरूर करी। तऽ चलू हिनका सबसँ बात करै छी आओर पूछै छियनि जे कतेक काज केलखिन हेँ मुखिया जी। की नाम छै चाची अहाँके? धर्मा। की सब काज केलखिन हेँ मुखिया जी 5 सालमे? बहुत कुछ केलखिन हँ, हमरा सबके खाली वृद्धा पेंशन नहि भेटैए। अहाँके वृद्धा पेंशन नहि भेटै छै? नहि। आओर बहुत किछु काजमे की सब काज केलखिन हेँ? बहुत काजमे की सब काज? ओ नल बनेलखिन हँ, आओर तऽ सभटा करबे करै छथिन। नल नल जल वाला पानि सब आबै छै? हँ, आबै छै। आबै छै। क्या टाइम आबै छै? अथी एकटा 6 बजे, 3 टाइम। 3 टाइम आबै छै। हँ। तऽ केहन पानि रहै छै चाची? साफ साफ रहै हँ, छै? साफ पानि छै। साफ रहै हँ छै। हमसभ पीबो करै छी। अच्छा, एहन नहि ने जे मुखिया जी के केओ ठाढ़ होइन या ओहि दबावमे कहै छियै मुखिया जी काज केलखिन? नहि, हम नहि, मुखिया जीके दबावमे किया रहबनि? नहि ने? नहि रहबै। मतलब भेलैया काज? हँ, होइ छै काज। अहाँके की नाम? वृद्धा पेंशन नहि भेटैया। वृद्धा पेंशन फॉर्म भर पेंशन भेटत? फॉर्म भरने कहाँ भेटै छै? हँ, 3 बेर फॉर्म भरि आयल छै झंझारपुर ब्लॉकसँ। अच्छा, तऽ की कहै छथिन मुखिया जी? मुखिया जी नहि भरेने छथिन, हम अपने जाकऽ ब्लॉकमे अपने भरे जाकऽ भरने छी? हँ। तऽ ब्लॉक में की कहलक, कहिया तक भेटतै? हँ, कहिया कऽ भेटतै? आ 7म साल भऽ गेल घरवाला 7 साल पहिले है। हँ। तऽ मुखिया जी तरफ से कोनो मदद भेटल छलै? हँ। भेटल? 3000 के रुपैआ भेटल रहै। भेटल रहै, 3000 रुपया मरलखिन। तऽ अच्छा, अहाँके की नाम छै? आरती देवी। की सब अहाँके की सब भेटलै पछिला 5 साल में कनि? हमरा किछु नहि भेटल, हमरा कहाँ किछु भेटल, हम गरीबी छी। की नहि भेटल? मने घर ला पाइ नहि भेटल? नहि, किछु नहि। पैखाना नहि बनेने नहि छियै? नहि बनेने छी। राशन कार्ड छै? हँ, बनल है। कोटामे राशन भेटै छै? हँ, कनि बनल। कनिक जोरसँ बाजब। हँ। क्या कते किलो, कते किलो के भेटै छै? दुइए गोटाके दियै, दुनू प्राणीके। 2 गोटा के भेटै छै? हम्म। क्या किलो के? 2 6 किलो मिलैए। 6 किलो के। नल जल वाला पाइपलाइन लागल छै? आबै छै ओहिमे पानि? हँ, अबै छै। आबै छै। रोड सब बनलै कि नहि अहाँ सबके इम्हर? बनल छै। बनल छै, रोड बनल छै। खाली अहाँके पानि लागि जाइत रहै छै। ओ बरखा के समय। हम्म। अहाँके की नाम छै काकी? टीना देवी। की सब काज केलखिन हँ मुखिया जी? सब चीज केलखिन। इंदिरा आवास देलथि, वृद्धा पेंशन देलथि, राशन कार्ड देलथि। इंदिरा आवास जे देलथि ताहिमे घूसो तूस लागल छै? नहि, घूस नहि लेलथि। नहि? नहि। पूरा घूस पूरा पैसा पूरा भेटलै? पैसा देलथि, 1,20,000। अच्छा, पूरा भेट गेलै, घूस नहि देबऽ पड़लै? नहि, घूस नहि देबऽ पड़लै। कियाकि बहुत रास पंचायत में हमरा सबके ई सुनऽ लए भेटैया जे घूस लागल हँ छै। पूरा देलियनि, घूस नहि लेलथि। आर वृद्धा नल जलके पानि अबैए खूब बढ़िआँ 3 टाइम। नलमे पानि आबै हँ छै? 3 टाइम खूब बढ़िआँ जकाँ। आर जे जतय होइ छै से पूरा करै छथिन मुखिया जी। कहि दै छियनि आ आबि कऽ कऽ दै छथिन। आ पैखानो बनेने छियै? खाना नहि बनेने छी। बाथरूम हँ बनेने छी। बनेने छी? हँ। ओहियो के पाइ भेट गेल छै? नहि, से पाइ नहि एखन भेटल। भेटलै? नहि, बाथरूम वाला पाइ तऽ नहि। फोटो तोटो खिचा कऽ दऽ हँ, देने सब छियै? चीज दऽ देने छियै। हँ, सब। मुखिया जी आओर की केलखिन हँ? रोड तोड बनलैया? हँ, रोड तोड गली गली बनेलखिन हँ मुखिया जी। बनलैया? हँ, सब चीज बनेलखिन। तऽ मने 5 सालमे मुखिया जी काज बहुत केलथि? उन्नति केलखिन हँ 5 सालमे, जे बात छियै। हँ, एते मुखियाके नहि देखलियनि करैत, एते ओ मुखिया बनेलखिन हँ। ई नहि ने जे चुनाव नहि, चुनाव के चुनाव समय छै तुनावमे तऽ नहि दबाव किछु नहि, दबाव तबावमे ककरो नहि रहबनि हमसभ। कियाकि एहन काल्हि हमरा सब संगे भेल रहै जे नहि। प्रतिनिधि के कोइ बेटा ठाढ़ छलखिन तऽ कोइ दबावमे ककरो नहि रहबनि, कोइ ककरो बासीमे नहि छियनि से रहबनि दबावमे। अपना जोकरमे छी, अपनामे गुजर करै छी। हँ। कियाकि तऽ बहुत कम पंचायत में नल जल जे छै से सुचारू रूप से चलि रहल छै। की नाम छै अहाँके? शीला देवी। की सब काज भेलै मुखिया जी द्वारा? मुखिया जी सब काज भऽ गेल छै। अथी इंदिरा आवास हमरा सबके नहि भेटल अछि। अहाँके नहि भेटल छै? तऽ फॉर्म भरि कऽ देने छियै? फॉर्म भरिके तऽ कए बेर देलियै, एको बेर नहि पाइ भेटल हमरा सबके। अच्छा, तऽ की कहै छथि मुखिया जी? ओ कहै छै आइ भेटत, काल्हि भेटत, बस भऽ गेलै। आओर की की काज भेलै मुखिया जी द्वारा 5 साल? उएह पानि टंकी छै हमरा दूरा पर बनल छै। बनल छै। पानि तानि आबै छै? हँ, पानि तानि अबै छै। तीन कए टाइम टाइम पानि 3 आबै टाइम दै छियै। 3 टाइम आबै हँ छै। आओर रोड सब बनलैया कि नहि अहाँ सबके? रोड सब बनल छै, गली गली बनलै हँ। बनल छै। हम रिंकू देवी, परसौनी उत्तरी पंचायत के भावी मुखिया प्रत्याशी छी। समस्त पंचायतवासी के गोर लगैत छी और आगामी 24 तारीख के हम अपन नामांकन करऽ जा रहल छी। समस्त पंचायतवासी सँ नम्र निवेदन करैत छी जे हमरा संग चलि हमरा आशीर्वाद प्रदान करी। धन्यवाद। की नाम छै? पूजा देवी। की सब काज भेलैया मुखिया जी द्वारा? अहाँ सबके घर तक आयल छै नल जल वाला पाइपलाइन? हँ, पाइप आयल छै। पानि कए बेर के आबै छै? 3 बेर के। 3 बेर के। हमरा सबके अन्दरमे रहै छी ने, बहुत अथी दिक्कत अछि। नाली कहियो बना देल एहि बेर मुखियाके। नाली नहि छै अहाँ सबके? नहि। उम्हर बड़ दिक्कत छै, अन्दरमे छी, एतेक पानि लागल रहै छै, ओहि अन्दरमे छी। नाली तऽ खैर कोनो बहुत कमे गाँवमे छै, आब शायद बने। तऽ बाकी आओर की सब काज केलखिन हँ मुखिया जी 5 सालमे? हमरा सबके नहि किछु केलक। अहाँके घर लए नहि भेटल छै? नहि। राशन कार्ड छै? हँ, राशन कार्ड छै। भेटै छै राशन? हँ, 2 किलो 3 गोटाके दै छी, 6 परिवार दैए 3 गोटाके। 3 गोटाके राशन कार्ड छै? आँय? 3 गोटाके राशन हँ कार्ड छै? 3 गोटाके। बाकीके नहि दैए। फॉर्म तऽ हम नहि भरने छियै। देलियै बहुत बेर, आधार कार्ड सभटा भरि कऽ नहि दैए, 3 गोटाके दैए। तऽ की कहै छथिन? कहै छै नहि, ब्लॉक जाउ। ब्लॉक जाइ लए। हूँ। अहाँके की नाम छै? सुधीरा देवी। अहाँके घर तक गेल छै नल जल वाला पाइपलाइन? हँ, पाइप लाइन गेल। आबै छै? पानि पानि? पानि अबैया 3 टाइम। राशन कार्ड छै? हँ, हमरा 7 गोटेके अछि राशन सब कार्ड। गोटेके भेटै छै राशन? हँ, भेटैया राशन। भेटै छै राशन? हँ, राशन भेटैया। आओर की काज केलखिन हँ मुखिया जी 5 साल? आरो किछु नहि केलथि हँ। हमरा सबके 6 हजरियो नहि। 3 गोटे छी साउस पुतौह। हँ। पैखाना बनेने हँ। छियै? पैखाना बनल अछि, पैखानाके पाइ देने छथि हमरा। देने छथि? हँ, देने छथि जे ओहि देने सबमे छथि। घूसो तूस लागल रहै? नहि, घूस नहि लागल है तऽ नहि लागल। पूरा पूरा पाइ भेटल रहै? हँ, पूरा पाइ भेटल अछि। हँ, इन्दिरा आवास 3 गोटेके देलियनि भरि कऽ, से नहि भेटल। 6 हजरिया 3 गोटेके देने रहियै, 2टा बेटा पुतौह सब छथि, एकोटा नहि देलथि हमरा सबके। अच्छा, तऽ बाढ़िमे अहाँ सबके इम्हर की पानि भरि जाइ छै? हँ हँ, ताहिमे हमरा सबके कोनो लाभ नहि देने छथि। नहि भेटल छै? हँ, नहि भेटल अछि। जे नहि भेटल अछि अहाँके से तऽ की नाम कहबे छै? करब। लालदाइ देवी। हँ। अहाँके की इन्दिरो सब आवास भेटलै? नहि देने छथि। हमरा नल भेटल अछि, बाथरूम बनेने छी, पैसा भेटल अछि। पूरा भेट गेल छै? हँ। ओहिमे घूसो तूस लागल रहै कि पूरा भेटलै? पूरा भेट पूरा भेट गेल छै। आओर नल जल वाला पाइपलाइन गेल छै? हँ। कए बेर के पानि आबै छै? 3 बेर के। तऽ पानि केहन साफ रहै छै? हँ, पानि साफ रहै छै। रहै छै। राशन कार्ड छै अहाँ सबके? हँ, अंत्योदय अछि हमरा। भेटै छै पूरा राशन कोटा सब? हँ, भेटैया। भेटै जे छै। दैया से केना कहबै जे नहि? आओर की काज केलथि हँ मुखिया जी? आब अखन तऽ हम नहि कहब। हमरा सबके चाही जे नलका बना देथिन, नाला। ओ ओ हम इएह चाहै छी। नाला बना दे। हँ। पानि भरि जाइ छै बरखामे? हँ, एतेक पानि रहै छै, थाल खींच रहै छै, चलैवला नहि रहै छै। आब जतऽ छै असुविधा ततऽ तऽ बनबिते छथिन। आब एहि जग हमरा असुविधा नहि यऽ तऽ हमरा अङ्गनामे तऽ नहि पिटा देथिन, तऽ हमरा सबके ठीके करै छथि। की नाम है अहाँके? रूबी देवी। अहाँके की सब भेटलै हँ? राशन कार्ड, नलका। राशन कार्ड छै? हँ। भेटै छै राशन? हँ, 2 आदमीके भेटै छै। भेटै छै। आओर नल जल वाला पाइपलाइन गेल छै? हँ, लागि गेल छै। कए बेर के पानि आबै छै? पानि अबै छै 3 टाइम। 3 टाइम पानि आबै 3 छै। टाइम। रोड तोड बनलै अहाँ सबके गलीमे? नहि, नहि बनलै। पहिलैये बनल छलै, ई मुखिया नहि बनेलखिन हन। नहि बनेलखिन पानि हँ? लागल रहै छै। पैखाना बनेने छियै? नहि, नहि बनेने नहि बनेने छियै। आंगनबाड़ी छै अहाँ सबके इम्हर लगमे? जाइ छै ई बच्चा हँ, सब पढ़ऽ जाइ छै लए? बच्चा। खुजल छै कि बंद छै? नहि, खुजल छै एखन। खुजल छै, मने कोरोना सबके बाद, लॉकडाउन के बाद खुललै? हँ, खुललै हन 15 तारीख से। जाइ छै ओतऽ हँ, बच्चा जाइ सब? छै। खिचड़ी सब दै छै कि नहि, सब चीज जे भेटबाक चाही? हँ, सब चीज दै छै। भेटै छै? हँ, सब चीज भेटै छै। अहाँके की नाम छै दाइ? उर्मिला देवी। की सब काज केलखिन हँ मुखिया जी 5 साल? मुखिया जी की काज केलखिन? उएह नालामे थाल खींच होइ छै, आओर कुछो। इन्दिरा आवास हमरा सनके भेटल छै। भेटल छै? हँ। तऽ ओहिमे घूसो तूस लागल रहै? नहि। आ बाथरूम बनेने छी, से नहि एकटा पाइ देलथि हे। बाथरूम वाला नहि भेटलै? नहि, 2टा बेटाके से नहि इन्दिरा आवास देलथि हे। अहाँके जे इन्दिरा आवास भेटलै ताहिमे घूसो लागल छलै? नहि। नहि, ओहिमे पूरा पाइ भेटल रहै? हँ। अच्छा, आ नल जल वाला पाइपलाइन सब गेल छै घर तक? हँ। गेल छै? हँ। आबै छै पानि? पानि अबै छै। आबै छै। हूँ। अहाँके की नाम छै दाइ? बौआ दाइ देवी। अहाँके की सब योजनामे लाभ भेटलै? हमरा सब चीज देने छथि। घर भेटल छै? हँ, घर भेटल यऽ। ओहिमे घूस तूस लागल रहै घर वाला? नहि लेने यऽ। नहि? पैखाना बनेने छियै? पैखाना बनेने छी, पैखाना वाला बाथरूम वाला पानि नहि आयल है। ओ नहि आयल अछि? नहि आयल है। आ नल जल वाला पाइपलाइन गेल छै? नल वाला पानि आयल यऽ। आबै छै पानि? हँ, 3 बेर 3 दै बेर छै। आबै हँ, छै। 3 टाइम दै छै। तऽ ओ साफ रहै छै? हँ, पानि पानि बड़ नीक रहै छै। पानि रहै छै। पीबो करै छै कते लोक। अच्छा। हँ। बहुत कम पंचायत में जे छै से एहन देखऽ ला भेटै छै। की नाम छै अहाँके? तिरपित कामत। की सब अहाँके की सब योजना में लाभ भेटलै? मुखिया जी की सब काज? हमरा किछो नहि काज भेटल है। अहाँके नहि नहि भेटलै? मुखिया के तरफ से किछु नहि भेटल हमरा। अच्छा, की अहाँके घर तला पानि नहि भेटलै? पहिले भेटल छलै, अशोक मुखिया छलै ओहि समयमे, 20 साल पहिले भेटल। एक बेर भेट जाइ छै तऽ फेर नहि भेटै छै। 25,000 टाका भेटल रहै। हँ, तकरा बाद नहि भेटलै। आ 3 सालसँ घर पड़ल छै हिनका समयमे। कए दिना जाकऽ कहलियनि, कोनो नोटिस नहि लेलखिन। आ हमरा आरके जे ई आ जे सड़क जे छै ओहि गलीमे छै, बजरंग बलीके मन्दिरसँ आगू छै, ओहि गलीमे जे नल जलवला नाला करेलकैए से ओहिमे ओहिना छै। बच्चा घरसँ निकलैए, पोती जे डेली ओकरा 50 टाका 60 टाका 100 टाकाके दवाइ करबऽ पड़ैए ओकरा। नल जल वाला पाइपलाइन गेल छै कि नहि? घर पाइप गेल छै। आबै छै पानि? हँ, पानि अबै छै। पानि कए टाइम आबै छै? 3 टाइम अबै छै। 3 टाइम हँ, आबै 3 छै। टाइम अबै छै। तऽ ओ पीबऽ वाला पानि रहै छै? हँ, नहि, हम ओ पानि नहि, हम नहि, हमसब नहि, हम नहि पियै छी। अपना घरके आदमी जे छै से पियैवला पानि नहि यूज। 3 टाइम आबै छै? हँ, कल अछि हमर, कलके पानि यूज करै छी। सहयोगी से कहबनि कनि नल जल के जे छै से देखा दै लए जे जनता जे कहि रहल छै जे बहुत कम पंचायत में जे छै से ई नल जल चलैत देखा रहल है हमरा सबके। आओर ई सब कहलथि हँ 3 टाइम पानि आबै छै आओर ई हकीकत छै जे एहिमे पानि आबि रहल छै, कियाकि बहुत ठाम जे छै नल अहिना लागल अइ मुदा ओहिमे पानि नहि आबि रहल छै कतहु भी। बहुत रास पंचायत अमूमन हमरा लगैए 80% पंचायतमे या गाँवमे नल लागि गेल छै, लेकिन नलमे जल जे छै से कहियो नहि आयल। आओर एतऽ कमसँ कम नल जलवला जे स्थिति छै हमरा सबके सुचारू देखा रहल अइ। बाकी जे छै मिलल जुलल जे जनताके जे कहनाम छै जे मिलल जुलल काज, चाहे ओ किछु काज भेल छै आओर किछु नहि भेल छै, तऽ जे जनता कहलथि हँ से अहाँ सबके सोझाइ। तऽ चलू फेर कोनो नव पंचायत नव जनता लग हुनका सबके दिक्कत या फेर जे मुखिया जनप्रतिनिधि जे काज केने होत या नहि केने होत से लऽ कऽ अहाँ सबके सोझायब। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, झंझारपुर, मधुबनी।